चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ, कमाल लागै छौ गे बबाल लागै छौ। चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। क्या सखी? अगे सखी, के केकरा धिया पुता होय वाला है गे? चल ना गांव मोहल्ला में कहीं ना कहीं तो पता लगिए जेते, कोई ना कोई तो कहिए जेते। बुझाइ टोला मोहल्ला के लोग सब मरि गेलै कि जरि गेलै से न जान, कोई कहबो नहि करे है कि एकरा घर में धिया पुता होय वाला है या धिया पुता कोनो भेलै। बच्चा सब से पूछ लेबै, सियान नहि होइ छै तऽ बच्चे बता देतै कोई गांव के। गे तू किया नहि बजै छी? आँय, हमरा नहि बाजै छै एहि दुआरे, एकरा सिया के याद अबै है। हाँ गे, इतने गो में सिया करतै? आँय ये बिखन है बिखन, क्या गो थोड़ा के रखने है पटिया की। हाँ गे। हाँ ठीके ने, तोरा पागल छै, उएह रखने छै ताहि दुआरे कहै छै। ये हम तो दू गो चारि गो के रखने छियै गे सखी। हाँ गे, तू ओनाहिते 17 गो रखै छ, भत्ता रखै छ। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, भोले राजा जी, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 राजा जी, कमरिया गोले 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 राजा जी, पानी में चीनी जैसे गोले राजा जी, गोले राजा जी, पानी में चीनी जैसे गोले राजा जी, गोले राजा जी, कमरिया गोले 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 राजा जी, कमरिया गोले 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 गोले। दिअ जे दिअ गाँव से नहि जाय दै छथिन। आइ तऽ हमरा काम काज करैमे से दिक्कत होइए। बाबूके कहै छियै, हमरा बुते आब नहि पार लागैए। देख देख देख, राख राख। अच्छा। की करै छ कनिया तो? आँय, कते बेर तोरा हम कहलियह ह कि आब ओ समय नहि छ तोहर, हैं ई सब काज कऽ रहल छ। अरे हम अखन जा रहल छली कतहु एकटा काज करऽ वालीके खोजबै गाममे, ओ एतै, जाबे तक तोरा बच्चा नहि भऽ जेतऽ ताबे तक वएह सबटा घर दुआरके काज करतै। तोरा कोनो चीजके दिक्कत होइ छै तू हमरा कहल करऽ ना, हमरा कह। भोरे भोरे तऽ हम झाड़ू लगाइए देने छलियै। बाबू, काजवालीके की खोजथिन? हम चलि जाइ छियनि लैहर, ओहिसँ भी घर पर कोइ तऽ छै नहि, एगो असगरे ई छथिन, एगो हम छी। ई चलि जाइ छथिन केनहु तऽ हमरा कोनो चीजके जरूरते पड़ै छै तऽ केकरा कहबै? ओतऽ रहबै, माय अरे भौजाइ छै, सुना बहिन छै, सुना सभे सुना देखतै। देख, सबके शौक सेहन्ता छै, हमरा अपना शौक सेहन्ता अछि कि तोहर पहिल बच्चा जे छै ने अपना डीह पर जन्म ले, अपना डीह पर जन्म लेतै। आ हम जाइ छियै बगलमे लाल काकी छथिन ने, ओहि लाल काकीके कहि देबै हँ कि काकी एक रत्ती जे छै से हँ कने कने देर पर जाइत रहबै। आ हम तऽ जाइते छी ने एक आदमीके खोजि कऽ आनऽके लेल। छौड़ा बार बार फोन करै छै, छौड़ा फोन करै छै कि ओकरा कोनो तरहके दिक्कत नहि होइ, दबाइ आनिए दै छियै, हॉर्लिक्स आनिए दै छियै, आँय फल फूल आनिए दै छियै खायके लेल, तऽ फेर दिक्कत कथीके छऽ? बाबू, ई मर्द छथिन, औरतके तकलीफ भी समझल करथिन कनि। जतेक ख्याल हमर माय राखि पैतै हमरा, जतेक ध्यान हमर भौजाइ हमर बहिन दऽ पैतै हमरा एतऽ नहि भऽ पैतै। केतनो अहुछिया काटि लेथिन, दोसराके बल पर ई कतेक काल कूदथिन? ओकरा मोन हेतै, छुट्टी हेतै तऽ अयतै, आ नहि छुट्टी हेतै तऽ नहि अयतै। आँय, आब दुइसला तहूँ तहूँ दुइसला, एकर मतलब छै जे हम नहि करै छियह तोहर, तोरा नहि करै छियह। करै छथिन, लेकिन हमरा ई जाय देथिन, जिद नहि बान्हथिन, हमरा लहिरा जाय देथिन। आइ जे बुढ़िया हमर जिंदा रहितै तऽ ई दशा हमरा देखऽ पड़त रह? आँय, बुढ़िया मरि गेल जवानिएमे, एकटा बेटा जनमेलहुँ, बेटाके बियाह कऽ कऽ अनलहुँ, तहियासँ बेटा कहलक बाबू हम जाइ छी परदेश नौकरी करै लए, सारा जिम्मेदारी हमरा दऽ कऽ गेलै। आँय, बात बुझल करथिन बाबू, तेँ ने कहै छियनि जे एक परसौतीके पास हमेशा एगो महिला रहनाइ जरूरी होइ छै। आओर हमरा एतऽ नहि भऽ पैतै, जाय देथिन हमरा लैहर, आ जिद पर अड़ल नहि रहथिन, से कहि देलियनि हँ। अरे तऽ हम तऽ जाइते छी ने, रुपैआ लगतै ओकरा जते खर्चा हेतै ओ जनानीके, जाबे तोरा डिलीवरी नहि भऽ जेतऽ ओ एहीठाम रहतै, लेकिन तू नैहर नहि जेबह। हमरा शौख अछि, हमरा शौख अछि। हिनकारा शौख के आगू में हमर जान चलि जाय तऽ चलि जाय, लेकिन हिनकर शौख नहि जाय। इहो एगो बात कान खोलि कऽ सुनि लेथिन। जे हम एतऽ नहि रहबै तऽ नहि रहबै, हम जयबै ले। देख, हम कहै छियै तोरा नहि जाके छह तऽ नहि जाके हम छह। जइबै। आ हमरा से बिना पूछने कतहु नहि घरसँ निकलिह, बुझलह ने? आइ काल्हि जनानी सबके समझनाइ पहाड़ भऽ गेल अछि। ओहो तऽ ठीके कहै छै, आँय, एहन जानमे तऽ एकरो कनि दिक्कत होइ छै। एहिसँ नीक नीक छै जे ककरो घरमे आनि कऽ दऽ दै छै, कोनो जनानीके रुपैए लेतै ने। ओकर कनिया जिद करै छै आ घंटी बौआ जाइए देतियै नैहरा तऽ की भए जेतै? महिला छै आ डिलेवरी छै आ ओकरा तऽ दिक्कत होइत हेतै। हे भगवान, घंटी बौआ कतऽ चलि देलियै? की हाल चाल? बड़ बढ़िआँ, अपन कहू, घरके समाचार कहू। अपन की कहबो, की कहबो अपन घरके हाल चाल? आँय, आब हमरा पुतोहके होनिहारी छै। हँ, से हमरो आँय, था छै। आब जिद केने छै कि हम नैहर चलि जाइ छी, नैहर चलि जाइ छी। एकटा बात तू कह, हमरो ने एकटा शौक छै कि हमरा अपना डीह पर जे छै पहिल पोता या पोती जन्म लिअ। आँय? सुनियौ बौ, अहाँके अहाँ बेकार सोच करै छी। ओ बात मर महिला छियै, नैहरा चलि जेतै, ओहन देह नहि छै, डिलेवरी छै। ओ गम छै नैहरा जायब तऽ माय यऽ, भौजाइ यऽ, बहिन यऽ, बाप यऽ, भाय यऽ, किछो हैत तऽ समयपर करत। अहाँ कथी लए जिद करै छी? ओकरा जाय दियौ नैहरा। एहिठाम कोइ नहि छै? आँय, तो नहि छी, लाल काकी नहि छै, समाज नहि छै आ देखियौ। कोनो चीजके दिक्कत रखने छियै? से आँय, तऽ नहि छै दिक्कत। जखन कोनो ओकरा चीज होइ छै, दिक्कत भए रहल छै। महिला के दर्द मैले बुझै छै। दिक्कत माय लए जेतै तऽ कोनो दिक्कत ओकरा नहि हेतै। दिक्कत नहि भऽ रहल छै। किछु औरतके होइ छै जे हम नैहरेमे बच्चा जन्माबी। हँ। आँय, लेकिन हमर अपन शौक जे छै, कोनो चीजके दिक्कत नहि केने छियै, कोनो चीजके। अखन जा रहल छियै एकटा गाममे कोनो जनानीके देखबै, ओकरा कहबै तू 24 घंटा रह, कनी कालके लेल देखियौ, घर पर ओ जा। कखनो रहतै कखनो नहि रहतै। हँ, ओ से सोचि रहल छै। ओकरा जाय दियौ नैहरा। नैहरामे बहुत कुछ माय तऽ छै, भौजाइ छै, बहिन छै। अरे ओहन परिवार नहि छै। ऐ हे। बेसी तबियत खराब हेतै तऽ डॉक्टर के खर्चो नहि ओकरा सब बुते अहाँ जुटतै। जिद नहि करू। है, कथी जिद करै छै? कनिया जाइ छै तऽ जा दियौ। नहि, हम एकदम नहि नैहरामे जा देबै। बढ़िआँ से ही पापै। नहि नहि, हम नहि जा देबै। कुछो हेतै तऽ हम अपना जाय- मायके कहतै। अरे छौड़ा साफे मना करै छै बाहरसँ। हँ, अहाँ दुनू बापूतके तऽ दिमागमे भूसी कसल यऽ, बुझलियै ने? जाय दियौ ओहिठिना। कहलहुँ ने, ये सब छै मर महिला, भौजाइ छै, बहिन छै, माय छै। माय तऽ करतै कमसँ कम बेटीके, किछो हेतै तऽ जाय दियौ नैहरा। से तऽ नहि हेतै, से नहि हेतै। रुपैआ जते खर्चा हेतै, लेकिन पहिल बच्चा हमरा डीह पर जन्म। एमपी जोतली, हाय रे हाय रे हाय रे हाय, अरे यूपी जोतली, एमपी जोतली, छपरा से हम के जिताए दियो रे। आ तोरा जैसन केतना छौरा के आ दरभंगा मधुबनी में झेल लेली रे, दरभंगा मधुबनी में झेल लेली रे, दरभंगा मधुबनी में झेल लेली रे। ये सखी। हो गए सखी। ये चले चले थाकि गेलियो, टांग आ जेना बुझाइ दुखा गेलो, लेकिन अखन तक ई नहि पता चलो कि केकरा घर में धिया पुता भेलै ने केकरा घर में धिया पुता सखी होय वाला है। सुन ना। कि? एगो देखै छी बुढ़वा है वहाँ पे खड़ा, चलो ओकरा से पूछै छी कि केकरो गांव मोहल्ला में धिया पुता भेलै हन कि नहि भेलै हन। सही। एनके घूमबी कि पता है लगबी ठीक। हाँ, तब तक पूछली ही नहीं तऽ केकरो कहाँ से। कोई वहाँ पता खरूबा बतेबो खरूबी नहि सब करबै। भेटै है? कोई भेटतै तब ने ओकरा से पुछती जे ककरा घर में ए धिया पुता बाबा भेलै हन। हो सुना। हाँ, कनिया सोनी के बनिया। कहना तनी मराबा अबा कनिया बाबा बनाबो। दुआई नाथ लऽ ल हमरा बाप रे से। बाप। एकटा बात पूछे के हिया बा। हाँ, अबा बाबा। कनिया बा, कहले केकरा घर में धिया पुता भेलै? आय ए बाबा। बुझिए मुँह पता इधर घूमना। ए बहु पता, ए बाबा। हाँ। ए बताबा ना केकरा घर में धिया पुता लड़का भेलै हन। अरे आंखों जैसा आंख नहीं है, आ काजर का दिल करता है, ये बूढ़ा करखा लगाइला फिर ना आई है जवानी, ये बूढ़ा करखा लगाइला फिर ना आई है जवानी, दांतों जैसा दांत नहीं है, अरे हंसने का मन करता है, दांतों जैसा दांत नहीं है, हंसने का मन करता है। ए बूढ़ा खिड़की लगाइला फिर ना आइए जवानी, ए बूढ़ा खिड़की लगाइला कहलियै हम अपना ससुरके बुझलिही लेकिन हमर ससुर जाय दै लए तैयारे नहि होइ छथिन हँ कहै छथिन जे भी हेतै से हम एतहि करेबै हमरा शौख यऽ जे हमरा डीह डाबरपर हमरा पोता पोती हुए हँ नौकर लगा देबै जाइ छियै लाल काकीके कहबै अयतै सभचीज कऽ देतै धऽ देतै लेकिन नहि छै जायके दिक्कत नहि होइ छै गे आँय हँ से तऽ खलियै पिलियै कनिया ठीक छै राख ने कनि कोइ एलखिन हन बढ़िआँ छ ने ठीक छ ने काकी बढ़िआँ तऽ छेबे करी बैठथिन ने नहि बैठबै चलि जेबै कहलियै देखियै कनिया नीक छै कि केना छै की छै तऽ एलियै उएह देखै लए बुझै लए की करियै काकी देखते छथिन आब ज्यों ज्यों दिन लागि जाइ छै हँ। तऽ तऽ औरतके परेशानिए होइ छै डिलेवरी वाला के तऽ परेशान महिला हेबे करै हेबे छै करै छै। दिक्कत हेबे करै छै दुःख ओहे ने बाबूके केतनो कहै छियनि जे जाय देथिन जाय देथिन केतनो करै छथिन तऽ ससुर भेलखिन ने मरद हँ मर्दे होइ छै मरद औरत मर्दे औरते छै होइ छै महिला फेर मैले छै की हँ माय लग रहबै तऽ नीक बेजाय नीच उच कोनो तरहके दिक्कत हेतै तऽ माय जे बात बुझतै से हमहूँ नहि बुझै छी हँ भेटल छल घंटी बौआ हमरा तोहर ससुर भेटलै पैरामे अच्छा हम कहलियै जे बौ लहरा जाय लए तंग करैया पुतोह तऽ के ने जाय दै छियै ओहिठाम जेतै तऽ माय बहिन भौजाइ हँ। बढ़िआँसँ करतै करतै आ अरे धिया कुछो पुता भऽ जेतै तऽ फेर तऽ हँ। चलिए अइबै कुछो हेतै तऽ फेर मायके तऽ कहतै जे मायके हमरा पेटमे दुखाइया उएह ने। केना तऽ माय जानै छै महिला कहै छलै नहि नहि जाय देबै जाइ छियै हम देबै नौकरनी कए कऽ देबै हँ। जे पैसा लगतै हम से देबै लेकिन नहि जाय देबै जिद करै छलै बहुत कुछ कहलियै ओकरा हम एना होइ छै काकी अब देखथिन नहि रहल जाइ छै उठै छियै खाना पीना हँ बनबै छी। दिक्कत होइत हैत एक लोटा पानि चलबै लए जाइ छी दर्द हँ। होइत रहैया नहि होइत कलो रहैया पर। पानि चलायल आब लोहर के कल नहि दाबल होइ छै लोहर के कपड़ा अङ्गना घर लत्ता- नहि बढ़ल होइ छै हँ कपड़ा लत्ता धोआयल नहि होइया ठीक छै ओ कऽ कऽ खिया देथिन चाहे किछो करथिन फेर अपना देहके तऽ नुआ खिचबै हँ हँ आँय? महिलाके कम होइ छै वएह ने कहै छियै आब तोरा एहन देह नहि आ ओ एना कऽ लुहरल होइ नहि छै हँ आ नैहरा जैतह तऽ सब काम माय ने करितियै लेकिन नहि मानबै देखै छथिन देखै छियै ने वएह माय आब फोन की करबै केने रहै। कनिया हम जाइ छियै बहुत कुछ कहलियै हम जाय दियौ ओहिठाम जेतै तऽ नीकसँ माय करतै हँ कहै छै नहि जाय देबै हम नौकरनीए देबै आब की करबै हम जाइ छियै ठीक छै काकी। ई कहै छै कि बाँझी जाने परसौतीके हाल ई बुढ़बा की जाने गेलै मौगी मरलके हाल हम मानबै से जिद बान्हि देबै जिद लास्टो लास्ट हम नैहर जयबे टा करबै नैहर नहि जेबै तऽ हमरा के कऽ कऽ देत हमरा दुःख तकलीफ हैत तऽ अरे हाय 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 बधाई हो बधाई अरे नेक जोक निकाल रे नेक जोक निकाल आई रे बाल आइए ने धिया भेलै ने पुता भेलै अखन पेटेमे उपटन लेलकै गे हन। पेट में हेतै हेबे करतै ना निकालबे करतै ना गे गे निकाल नेक जोक निकाल जलीला चटाई बिछा पटिया बिछा सोहर समदाउ सब गा दै छियै ठीक है सखी आगे सखी निकाल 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 जल्दी दही देखू नाच गाबू ठीक ने हाँ एहि सब लए नहि दिक्कत छै लेकिन कनि होइ छै बेटा बेटी तऽ आओर जे हेबे खुशी करतौ। ए, हमर सबके आशीर्वाद रहतै हाँ, दुआ हमर रहतै तऽ सबके हेबे आशीर्वाद करतै के नीके लाले असफल नहि हमरा जाइ सबसे छै। कखनो जे है दुआ लेल कर बदुआ नहि लेल कर की गे सखी हाँ की बस। भऽ जाइ छै किया लेब हम बदुआ हाँ आँय? ताहि दुआरे बजा गे बजा अरे भैया घरे ननादी की करेली भैया घरे ननादी की करेली आइना नया नाली का कही नया नाली ना ना आ बंठा भातार संगे की करेली आ बंठा भातार संगे आ भैया घरे ननादी की करेली भैया घरे साया नया नाली सारी नया नाली अरे साया नया नाली सारी नया नाली आ बुढ़वा भतार संगे की करे एली आ बुढ़वा भतार आ भैया घरे ननारो की करे एली आ भैया घरे ननारो की करे एली हाय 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 गे निकाल ने एक जगे खाली गाड़ पर हाथ धऽ के बैठल छ कोन चिंता में पड़ल छै आय से चिंता में इएह पड़ल छियै जे बेटा होइते रहे तऽ आओर खुशी से नचबैती रहे। गे हमर आशीर्वाद रहतो तऽ बेटे होतो, ओ एगो ने दू दू लाल गो होतो। गुलाब हेतो। हाँ। अरे पूरा गांव समाज में नाम करतो, तोहर घर के नाम रोशन करतो। हाँ। नाचू गाबू जब नेके जोक लेब तऽ खूब के नाचू गाबू, हमरो काया के जुड़ा दिअ नीक से। गे तऽ लाल नेक जोक निकालू। घरा बाजो बाधैया की भैया घर हो आयो रे, ललना रे दियो भौजो हमारो बाधैया, की तबे सोहर गायब रे, ललना रे दियो भौजो हमारो बाधैया, की तबे सोहर गायब रे। झमकौआ देबै कि कोन अहाँ मरलहा गीत लऽ कऽ बैठ जाइ छी? अरे अहाँ एक जुगनी चाउर निकालू ना, चाउर निकालू, आलू निकालू, दालि निकालू, तरकारी निकालू, सब डगरा में लऽ के दू पल्ला साड़ी निकालू, गाना जेवर निकालू, रुपया पैसा निकालू। की गा सखी? हाँ। आँय देतै नीक नीक चीज सब देतै तब ने बढ़िआँ से ठुमकेबै नचबै। आँय निकले है हइये ने अथी से, जल्दी निकाल। अब जे सखी बुझाइ छै कोइ नहि हमरा छै। ए, गे कते टाइम लगाबै छ निकाले में, बाप रे बाप, देर में तऽ कते नेक जोक निकालि देतके दऽ देतके। गे गे घर घुसनी गे निकाला बाहर गे। ठीक है सखी, एगो गाना कही। पहिले नेक जोक निकाले तही ना, गाना तऽ गेबे करबै बजेबे करबै। देखै देखै ई सड़ल बैगन कबरियाल बैगन देलकै हन सुखल टटाल, देखी तऽ ई? के से नहि कहियो, जे रहतै घर में से ने गाछ देब। में सीख गेल होतै के बहिन। गे बंगरी बैगन देलकै हन, जेहने तू छी बंगरी तेहने बैगन देलकै हन बंगरी। देखै छी देखै छी देखै मे ओहन छै आ सुअदगर एते छै जे एक बेर खेबै बार बार उंगली चटबै। कोबी जे देलकै हन, पूरा लाही देने है कोबी में। आँय आ तिलौरी देखी, आलू कहाँ देलही एहिमे? आँय रुपैआ दही ने, रुपैआ देबही तब ना। ये नाचू गाबू ने दै छी, सब कुछ दै छी। बुझली। कहले अहाँ घबरियाइ छी। नाच नाच देतौ। अच्छा ठीक है, देते तऽ रख गे एकरा, रख साइड में, रख रख साइड में ओकरा रख दही। आ भुअर भुअर बाल रे हरिलवा के, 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 भुअर भुअर बाल रे हरिलवा के। महलो की रानी हरिला की मामी, महलो की रानी, दादा हवे रंग बाजरे हरिलवा के, दादा भुवर भुवर बाल रे हरिलवा के, हरिला के दादा महलो के राजा, होला के दादा महलो के राजा, हरिला के दादा महलो के राजा, होला के दादा महलो के राजा, दादा हवे रंग बाजरे हरिलवा के, दादा हवे रंग बाजरे हरिलवा के, भुवर भुवर बाल रे हरिलवा के। क्या सखी? आ तऽ दादो एलै कहिना नेक जोक देता। बाप रे बाप, हमरा घर में जन्मासूत भेलै ने, अहाँ सबके पता चलि गेल? केना नहि पता चलतै, सरिये घर में लिखा जाइ है नाम हमरा सबके। गर्भे में जखने बच्चा जलै छै, बूंद पड़ै छै, हमरा सबके पता चलि जाइ छै केकरा घर में धिया पुता होय वाला छै। तऽ हमरा ई कहू तऽ जे हमरा पोती जन्म लेतै कि पोता जन्म हमर लेतै? आशीर्वाद से तोरा पोते होतो, पोते होतो। आ ई नैहर जाइ लए छटपटाइ छै ए। कि हम नैहर चलि जायब, नैहर चलि जायब। अरे एहे पर निके लाले भऽ जेतौ, हम जे आशीर्वाद दऽ देबो ना निके लाले भऽ जेतौ। एहे पर हमरा से कहियो आशीर्वाद लिहा, बददुआ नहि लिहा। हमर आशीर्वाद दुआ और बदुआ दुनू लागि जाइ छै। तऽ एहिठाम भऽ जेतै ना? एकदम भऽ जेतौ। हमरा पोते हेतै ना? पोते होतौ। नॉर्मल डिलीवरी ले हेतौ। ले रुपैआ ले, आहा। ले रुपैआ, ले गे ले गे ले गे सखी, ले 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 रुपैआ ले, ले रुपैआ। ए बूढ़ा, ए बूढ़ा टेरखा लगाइला बिना अइले जवानी, ए बूढ़ा टेरखा लगाइला फिर ना आइले जवानी, अइले जवानी बिना अइले जवानी, अइले जवानी। ए बाबा जुल्फी कटाइला फिर ना आइए जवानी, ए बाबा जुल्फी कटाइला फिर ना आइए जवानी। के सखी खाली रुपैया देलकै, नेके जोग देलकै, सोना चांदी कहाँ देलकै गे? हमरा पोता हुआ या पोती हुआ, हाँ। हाँ, अहाँ अपन हम टेलीफोन नंबर हमरा दऽ दिअ आ नहि तऽ जगह बता दिअ। हाँ। अरे हमर फोन नंबर लिअ ना। हाँ। आ फोन नंबर अहाँके दै छी। हाँ। 95 पातर, हाँ। 94 चाकर, 98 उठा के और 97 सुता के, ई हमर भेलै मोबाइल नंबर। आ रहै कतऽ छियै? रहै छियै छप्पर के ऊपर बनेरी के नीचा। हर हर बुढ़वा के दिल में। नहि नहि, हमरा जे ओहिठाम जन्माशूट हेतै तऽ अहाँ सबके बजबै लए जायब। कहलियै तऽ छप्पर के ऊपर बनेरी के नीचा हमर घर छै हरच्चा। चल गे सखी। चल गए सखी। ले पकड़ नेक जग ले चल। ले पकड़ के बच्चा। ले गे सखी। डगरा दऽ दिअ ना। नहीं डगरा नहीं, हमरा सबके जा झोला दह, सब जा दह नहीं। कनिया, जा दह। हाँ, पठा दे। आशीर्वाद दल आशीर्वाद लिया, आशीर्वाद लिया। हाँ, आशीर्वाद लऽ लऽ। भगवान करो, भगवान करो नीके लाले जे है तोरा धिया पुता हेतौ। पकड़ के पकड़, आशीर्वाद दऽ दै छियै, आशीर्वाद दऽ दै छियै। भगवान करतौ नीके लाले बेटा हेतौ, नीके लाले बेटा हेतौ। नजर गुजर केकरो नहि लगतौ गे, नजर गुजर उतारि दै छियौ, नजर गुजर उतारि दै छियौ। चल के सखी। नीके लाले जे अगर हमरा बेटा भऽ जायत, हाँ, तऽ सहिएमे हमर ससुरजी कहलखिन हन अहाँ सबके बोला कऽ सबके कपड़ा लत्ता दऽ कऽ नीकसँ गहना जेवर दऽ भरि कऽ पेट माछ भात खा कऽ तकर बाद जेबो। हाँ, ई तऽ हाँ, ओनाहिते लेल परबाइली। हाँ, ई तऽ किछो नहि छै। हाँ। हाँ, हम पूरा गाम में जे पूरी जिलेबी आ रसगुल्ला पंतुआ के भोज करबै, सभा लऽ कऽ करबै। अच्छा ठीक हाँ। है। आ हे पोता जे भऽ जेतौ ना तऽ हाँ। दोबारा एबो तऽ हमरा सबके नाक में के सोन दी है, देबो गला में के हार देबो दी है, देबो। हाँ हाँ। चाहे जोड़ी टुक्का उपरा दी है। हमरा एक छोटकी छौरी ले एकरा ला जे फराक दऽ देता घाघरी स्कर्ट, एकरो टोपी देबै। घघरी। हाँ, एकरो हाथ में चूड़ी देबै, एकटा गहना देबै। हाँ, खाली पोता भऽ जाय, वंश चलबऽ। ठीक छै, चल गए सखी, चल गए, चल। जियो चाहे दिल्ली मुंबई आगरा लेने जाइ छियौ तो। बाबू आब देखक आय आशीर्वाद दऽ देलकै। एकरा सबसँ आशीर्वाद जे बड्ड शुभ होइ छै। ई सब जे अङ्गनामे आबे तऽ जन्माशूत हुए नहि हुए, हँ, लेकिन एकरा सबके निराश नहि करी। एकर सबके आशीर्वाद, आशीर्वाद देलकऽ ने। तऽ कहाँ देखियौ, निराश बेटे केलियै? हँ, तऽ बेटे हेतऽ, बुझलऽ ने? आ तू चिन्ता नहि कर, दू दू टा दाइ हम राखि देने छियऽ। हँ, आइ साँझसँ चलि एतऽ, कोनो दिक्कत नहि हेतऽ। आ नहि हेतऽ तऽ माइएके दू दाइ चारि दिनके लेल बजा लिअ, ओहन समय हमर हेतऽ। माय नहि एतै साँझमे, हमर भाय आबि रहल छै, हम जेबै गाँव। देख देखक।